आइए टिकट उकट कटा लेलियै बाप रे अहूँके बड़ रे छिलमिल्ली लागल ओतऽसँ आइए कंपनी भेजै है एगो बात कहू तऽ कंपनी जे भेजी है तऽ दोसर कंपनी खोजि कऽ अहाँके नहि भेल रहऽ लागी अहाँके अपने रहऽ के नहि मन हबे आइए एते कोइ जे रहै है आ नहि काम भेटी तऽ भागि कऽ काम नहि करी है से कनि कहू तऽ अपने मन से रहिए चलऽ लगैत कथी हाँ हाँ उहे तऽ कहै छी आउ 6 महीना साल भेल घरमे बैसू आ फेर जे कर्जा होय तऽ फेर भागब अहाँ विदेश अहाँके कोनो बात नहि हम बुझै छी से कहू ने आबऽके मन होबे हमरा बेसी हमरा लग मुँह नहि चलाउ से हम कहि दै छी हम अहाँ जरूर नहि मुँह लगेबै अहाँके जे मन होइए से करू हमरा लग बेसी सुनाउ नहि से कहि दै छी देखिए कोन सामान देखी गे कपड़ा सब भी एहिमे धइल देखी त ये गे माय गे कते गन्हल अछि एहिमे ही कपड़ा सब कले राखि देले ओ बा ओ बा ओ सीधे गंध मारी होय गे माय गे साड़ी सब भी ठुस ठुस देले छी माय कथी करै छी तू कतऽ गेल छले पहिले खेले गेल रहले खाली खेलते रह पढ़बे कैला ले ए हीरो बाबू कतऽ ए जतरा पहर नहीं टोकबी तऽ नहीं होत कोन जरूरी छलै अहाँके टोके के जब जानै छी कि हम घर से तैयारी बयारी होके जाइ छी तऽ कतौ जतरे रह छी कने कोनो बढ़िए काम के लागी जाइ छी किया ना पिछाड़ी से टोक देतै आइए कोन जतरा अहाँ बनाबै छी कतऽ जाइ छी जतरा कर अहीं बुझै छियै पागल नहीं तर बीचे में जाइ छै कतऽ जाइ छी नहि जाइ छी हम जानै छी ना खाली अहाँ हीरो बाबू बनित रहू आ बेटा के ओहने भिखमंगा बना दियो न पढ़ैया न लिखैया ओसे ले बात सुना देले ना जतरा पर तू हमर जतरा पर कथी के जिम्मेदारी तेहने यहाँ ने हमर बात सुनी जा तेहने ई करी बा हमर बात नहीं सुनी अब दुनू बाप बेटा एके रंग के छी तार कोनो ना बात के हमर नहीं सुनैया त जाइ छै कोनो होटल में एकरा लगा दियो ना काम अपन खैबो करतै ओ सिखबो करतै हाँ एकरा होटल में लगा दै छी काम में आ यहाँ हीरो बाबू बन के छोरा बन के घूमत रहू नहीं है सर तोरा दुनू कोई से बात करना ये बेकार है जेने तू जे तेने छोरा के थुतुर बना देलिया आ ऊपरी से तू हमरा टोक दे छै जतरा पर मूड खराब करैत रह छै एनी टाइम खाली तू सब हाँ की मूड केला नहीं खराब होत यहाँ के दिन रात जे खटित रहै छी ऑफिस में बैठ के पापा हाँ 20 रुपया दो ना। कथी कथी कहले है? 20 रुपया दो ना। कथी के रुपया रे? आइए पहले मार देलु धिया पुता के जा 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 ना। देखे छी हुलिया एकर हुलिया देखे छी किनका केनो अहाँ से सुथरे है अहाँ लेखा कर धुतरा नहीं। लाज लगे हमरा जे पापा ई छोरा हमरा कहिए तो। हाँ मुंह ने कान हवा भागो अपने तो लगे हम तसरा के पेन लेखा आ ऊपर से तुमको शर्ट लगा ले तो बुझ गेल जे हम हीरो छी जे हम अपना रहबे तो हम न ओ न धिया पुता के बना के धरबे तोरो कहै छियौ नहि ढोआ तो मांगे तो सुनैत नहि छै भने मार खाइ छै कोर फुटा खाइत रहिए ने माय दिन रात खटैत रहिए। आये दीदी। हाँ कहा ना। तखन ता से यहाँ पत्ता कटै छी नहि भेल गो पत्ता। ई तोरा तखुन तक कहलिए हँ ओहि चौरी में चले लागी त तू गेबे नहि कैला हँ आ कोन सुखाल टटाइल में चौरी में चले आयल छै, नहि घास है नहि कुछो है। अहाँके तऽ ओनाहिते नहि घास भेटी हबे देखू तऽ अहाँ जरे जरे तऽ हमहूँ कटै छी ने हमरा तऽ एते घास भऽ गेलै अहाँके नहि भेल हबे घास। हे ओहन बात कैला बजै छ हरदम आगे बोली बोलैत रहै छ चल न ओहि चौरी में काटि लै छी घास। दीदी अहाँके जायके हवे तऽ जाउ हम कहाँके रोकलियै से नहि जाउ हम तऽ अहाँके बड़ी खान सकै छी ने दीदी जाउ। ई एना केला बजै छ चल न हम अकेले केना जइयै। आये दीदी हमेशा कह रहे छी अहाँ हमारा गाड़ी पछाड़ी करत बॉडीगार्ड जखा। हे हमरा तोरा ना अगाड़ी पछाड़ी करे के हमरा कोनो शौक ना हवा लागल बुझला ना तोर घरे वाला कहने छले कि भाभी कनका हमार कनिया के देखबै ओहि लागी तोरा कनका देखै छियो न तू अपन मरल जरल खाइ छ हम अपन मरल जरल खाइ छी केकरा शौक लागल रहे। हां भ गेली दीदी अहाँ के जे बड कहने हबे कि अगाड़ी पछाड़ी करना है त अहाँ रहू हम जाइ छी। ए जा ना त केकरा रुआब देखाबै छ हमरा ए निमन बात कहै छी त सीधा मिरचाई जकाँ लागि जाए जाओ जे मन से करो। बाप रे कते जतरा बना के आयल छलै हम ओकरा से भेंट करे ला आ से जतरा खराब कऽ दे हमर दियादनी ओकरा के टाइम दऽ देने। है अहाँ कोन रंग के आदमी छी हमरा कहि दै छी वही चोरी में यहाँ अपने चलि अबै छी एहि चोरी में हमरा तऽ दोसर कोई कहलक कि वही के तारी घसबै नहीं सब तब हम अयलियै। एक्शन। ये अहाँ हमर बात बुझू ना हमर दियादनी छलै हाथ धो के पछाड़ी पड़ि गेल। दूबा छोड़ू अहाँके ओहिनाते अहाँके दियादनी हाथ गोड़ धो के पड़ि जाइए पिछाड़ी ई कहू कि कथी लागी बजेली हमरा इमरजेंसी में चोरी में से कहू फटाफट। ये कथी कहू असगरुआ। अरे बा कथी भेल कहू ने ये। गे माय के कहितो डर लगी हबे हे हमर मरकी वाला घर वाला ये अभी विदेश से। हो बा उ सारा आबैया। हाँ ये ये अबै है। रे भाई रे, तऽ आब केना होतै यै? आब केना हम अहाँ भेटबै? आब तऽ हमरा एके गो बात के डर लगिया कि आब हम अहाँ जोरे केना मिलबै यै। दू तोरी के यहाँ से बेसी तऽ हमरा डर लगे कि हम अहाँ जोरे केना मिलबै। अहाँ कहियो कल जे दैतो रहली वो जाय जाबो बाऊ हे, ओकरा केनो के कहियो ना अभी 4 महीना 6 महीना साल भर नहीं एतै। ये कहलियै यै, अहाँके हम एक रत्ती नहीं देखबी तऽ हमरा मन नहीं लगतै, हम कथी करू कहू। तोरी के आब हमरा देखब कि आब अहाँ अपना घर वाला के देखब? उ सार कइन के दिन में केला चलि एलियै, कोनो कोनो एजेंट के कहियो ना कोनो कोनो हिसाब से ओकरा हमरे घेर देतै। ये कहलियै आब ओ कहिया हम अइबे करबी तऽ अइबे करबी, जिद मा पकड़ नहीं कथी कहै छी। ओ बाऊ, सारे के घर वाला कोढ़ी बहाबे करे कि कोई कह देलकै एकरा चक्कर है हमरा जोरे, ताहि दुआरे न तऽ सार अबै है। सुनू ना, सुनू ना, आब तऽ जाइ से केना होती है, केना आब नहीं मिलबी तऽ? न ये है, लेकिन अहाँ हमरा से केनो कऽ के मिलऽ चलि आयब हमरा तो। हे एना करू, अब हमरा किनका दिमाग दुखाए लागल। अहाँ आइ दऽ के जाउ, हम जाइ छी, बाद में होती तऽ फोन करब हम। जाउ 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 जाउ। ये हमरा नहीं निक लगे अभी ना। हे भगवान, कथी करी आब? केना के सरधवा के कहियो ओंडे रही जो। बाप रे बाप रे, कते कपड़ा ई छौड़ा जे रहै है खोल खोल के धरी मोइल कऽ कऽ के खींचते खींचते हम तबाह रहै छी। माय। हाँ बौआ, कथी भेलो? हाँ? कपड़ा धरे छै। हाँ। ई ले, ई सनेस ले। हो, कतऽ से लेला सने? कदीमा भैया आयल विदेश से तऽ उहे देलकै। आब देखते हो बहू के खेला मेला की करी ही से। दू छोड़ माय उ सब बात, अपन काम से मतलब राख, दोसरो के कथी करी उ छोड़ दे। रे बौआ रे, पूरा मोहल्ला के लोग जनी है जस गरुआ कुआ वाली के चक्कर चली है से, बुझले? देखियो ही ना की की होई ही से गाँव में। गे तऽ कदीमा भैया के अथी दोसरो जोरे फसल है तऽ तू कला हल्ला करी छे? अभी जे कोई सुन लेतौ तऽ तोरे अथी करतौ, गवाही धरतौ। उहे तऽ बही छलै, तोरे नाम फैसत। ये जेना हम ही कहै छियै, बुझाली? पूरे गाँव मोहल्ला के लोग जनी। तऽ जानी तऽ जाना दे, चल। चल। खाइला दे वाली। हाँ। ए, कुछो बनाओ निक नुकुर। या बर्तन धो के बना दे छी, जाइ छी बर्तन उन धो दिया, काम धंधा मारे घर में। ओए देखो ना फोन अभी के नहीं कर। ये ओनाहिते एंसल के मैसेज अबित होतै। कैंसल के मैसेज अभी है? हाँ। छोरी के। नहीं, फोन उन कहाँ अभी हमरा मोबाइल में कतौ से। आइए, ई रह रह के फोन कर छी, काट दे है। अहाँ कहै छी एंसल के मैसेज है। हाँ, ओ ते हैं? हेलो रो भाई, काट देलकै। आइ गे। आइ। तू तऽ कहै छी मैसेज अभी है, ई तऽ छौड़ा कोनो कोन बजी छौ। ये ये की कहू ये ये वो टोला के सगरुआ नहीं आवे। हाँ? से फोन करी परेशान करी बड। ये के तो भगार पड़ी छी तो नहीं सुनी सारा दुआ ठाटी वाला। रे सर, आइए वसगरुआ आके परेशान करिए। ये ओ सार के होते हिम्मत कि कदीमा के घर वाली के परेशान करते? ये भले यहाँ चल अलिए, चलू ओकरा घरे बैठ के बेटी रोटी करब, गार पड़ब। गार पर भाई सार के तो सोचा उड़ा हाथ में सार के। चलू नहीं ये। चलू, चलू वहाँ। सारू काहे लागी फटक ले? केना परेशान कर छे। ए असगरुआ, सार निकल बाहर। के छी अहाँ सब? के छी पहले असगरुआ के निकालो पहले बाहर। निकलू तऽ घर में से टाटी वाला। ये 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 नहीं सुनै छियै? हाँ, कथी? देखू के सब आयल हब। नहीं नहीं सार, तू हमरा घर वाली के फोन कर के रुका दे, रुका दे, रुका दे। कहिया गेले तू? कहिया आइले विदेश से? ये आइला? ये ये मौकी घर में ढुकल है। है। देखलू नहीं? ये कथी कुआ वाली चंपा करी छी, हम नहीं जाएब, अब हम एहि घर में रहबै। गमाई गई हाय, के छी? निकलू तो पहले घर में से। साई हमारा बाटा तो ना हारे छै घर में। असगरुआ जोरे हम फसल छी बहुते दिन से, असगरुआ हमर ऐसे घर वाला भ गेलै। आ सुनू ये, अहाँ के कहै छी, अहाँ के जाय के आवे त जाओ ओतऽ से, हम ओतऽ ही रहबै। आय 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 आय, निकलो के। ए गे मौगी, तू निकल बाहर। गमाई गई, अपना बहू के संभाल ली होइए बा हम लेकिन भागलिए। हाय, निकलू ना हमरा। ओ बाऊ, ओ बाऊ। हाय, निकलू ना ये। हाय हाय, निकलो ना, हाय कुआ वाली, निकलो ना बाहर। कोन फूटा ये वही सार दुआरे भाग चल घर से बड़ा मुकान में ओइ सास का। हाय, बात ये क के सार शांति बिगाड़ आबै छी हमर, आउ ना। सार। बिगड़ल हो। तू थम कर के पहले निकले नहीं ओकरा। ये निकल निकाल ली। ये गे माय गे। एकरा तऽ नहि सुनै छी कोइ आइ कान में गोथी छै रुइया धऽ के सब कोइ खार भेल। लोग सब जानी त कथी कथी ये भगवान ये। गे। एकर बहु नहीं संभाला। क्या निकल ना कल बेइज्जती करबी छै, निकल ना बारा। टाटी वाला भगले कि नहि भगले सर तोरा मुँहे में घाव करा देबो हम। बाऊ बा। ओ बाऊ ओ बाऊ, क्या मौगी के तू वही ला हमरा ले ले पकड़ के कि जा छी असगरुआ के गाड़ी बांध देबै, ओकरा घर में घुस गेली है। लॉबी से 4-5 आदमी के बोला के तब तोरा ठीक करबो। ए बे क क क कथि लागिले बच्चे 5 आदमी के फुसला पनिया के सर तोरो पीछे पीछे फाड़बो। आई मौगी के की करबी से देखिए तू, हम लॉबी छी हम तू 4 आदमी के बोला के। के के ला जा फुसला पनिया के हो मर्द तो बात बुझा ना। रुक सर तू। आओ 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 करी बाबा आओ आओ ओ मर्द ओ ये जात पर पड़ दो अब चल। करही